छियै से तऽ तोरा हम 2 दिन पहिले कहने रहियो। हाँ से तऽ कहने रही, लेकिन घर में तऽ बहुते काज छै दाई गे। सुन ना। हाँ। तऽ तू जल्दी से माय के भौजी के लेके आबे ना। गे दाई की कहियो, मैं भौजी दोसर काज में लागि गेलौ है, नहीं हेतौ तऽ हम अकेले एबे करबो। की कहै छु? हम अकेलो एबे करबो। आ my भौजी नहीं एतै? अरे नहीं एतौ, नहीं एना ना घर में काज भऽ गेलै पड़ोसी में। ठीक है भैया, नहीं आबे तहु। तोरो कोई काम होता ना तो हमहू नहीं जेब, हमहू कहबै कि हमरो घर में काम भ गेलै। ए सुन ने, एना नहीं तू खिसियाबू, लेकिन हम भए एबो ने गे, हमर कनिया नहीं एतै, हमर माय नहीं एतै, लेकिन हम तऽ एबे करबो। अच्छा ठीक है भैया, तऽ कनी जल्दी आब। ये की भेल? कल एते परेशान छी? की भेलै तोरा पता हो? आँय? कथी? उ जे अपना दियाद छलै फरीक जे केस लड़ै छलियै। हाँ। से पाइ दऽ के आ केस के और आगे बढ़ा देलकै हन पुलिस से बात कऽ के। गे माय, गे माय। आ एतबे नहि। हाँ। ई कहलकै जे कखनी हमरा अरेस्ट करे ला एतै पुलिस से कोनो नहि पता। ई की कहि रहल छी अहाँ? सही कहि रहल छियौ। साला जे हॉस्पिटल के चक्कर में आ कोर्ट कचहरी के चक्कर में जे पड़ि जाय बुझियौ ओकर जिंदगिए बर्बाद भऽ जाय। आ हमरा ऐसन गरीब आदमी कहाँ से ओते रुपैआ लेबै जे हम केस लड़बै? सुनू ना, की भऽ गेलै गरीब छियै तऽ सच्चाइके लिए लड़ै छियै ने। सच तऽ हमसभ छियै, गलत ओ है ने। कतबो पैसा फेंक लेतै तऽ सच्चाइके ही जीत होइ छै। बुझै छियै एकटा बात, आइ हम शिव गुरुके चर्चा रखलियै हन, आइ शिवरात्रिके दिन छै ने, ताहि दुआरे। ये तऽ टेंशन से हम मरि रहल छियै, तू शिव गुरु के चर्चा रखले हन? सुन ना, इंसान के कोई सहारा नहीं होइ छै, केवल ऊपर वाला ही सहारा है। अगर अपना सब तन मन से अच्छा से पूजा पाठ करबै तऽ जरूर शिव गुरु सुनथिन आ जरूर इस केस मुकदमा से छुटकारा हमरा सबके दिलेथिन। ये आउ तोहर ना। माथा खराब भऽ गेल हन। लोक सब की कहतै, अड़ोसी पड़ोसी सब जानतै, कखनी चलेतै हमर गिरफ्तारी के वारंट जे कोई नहीं देखे गेलै। कुछ नहीं हुआ वाला छै। अगर शिव गुरु के महिमा रहतै ना तऽ उहे पर से उहे पर खत्म भऽ जेतै जते केस मुकदमा लागल यऽ से। अहाँ नहीं चिंता करू, देखियौ शिव गुरु के चिंता नहीं करू। चर्चा में तऽ कते टेंशन शक्ति से हमरा छै। माथा खराब है, चिंता नहीं करू। एक हमरा मिनट। दिल पर की बीत रहल छै हम जानै छी। हमहूँ बुझै छियै, हमहूँ अहाँके कनिया छी तऽ हमरो पता छै, लेकिन भगवान पर एक बार विश्वास कऽ कऽ चर्चा कऽ कऽ तऽ देखियौ भगवानके भक्तिमे कते शक्ति छै। आउ आ भैया जे घर नहि आबै छथिन से घर चलू, एक बार दिल खोल के अच्छा फेर से। हमरा ई सब पर नहीं विश्वास है, ओना नहीं कर जे कह देलियो। जब भगवान पर अहाँ भरोसा नहीं करबै, विश्वास नहीं करबै तऽ केकरा पर करबै? दुनिया में के छै जे भरोसा विश्वास करे लायक छै? दाइ। हाँ भैया आबि गेलखिन। भैया गोर लागै। नीक रह, नी रह, नीक रह, सुहागवती रह। बैठो ना। अच्छा बैसै छियौ, बैसै छियौ। बैठो। भैया। हाँ। अहाँ अपना बहिन के किया नहीं समझाबै छियै? बहिन के समझाबै छियै। अहाँके पता है एम्हर की कहू ना? पड़ोसी में जे झगड़ा भेल रहे तऽ पता है ना सारा बात? अरे हम सब केसा बात- केसी क्या साल से 3 साल से केस ले रहल छोड़ू छी। ना। अरे- आ से की केलकै हन, पैसा दऽ के पुलिस के आब केस के आगे बढ़ा देलकै। मेहमान अहाँ धीरज राखू। अहाँ के बहिन के देखियौ शिव चर्चा घर में ठान। हमर बहिन नीके कहै छथि ने। भैया। हाँ। अब भी से मन दिल साफ कऽ कऽ हाँ। लड़ाई झगड़ा सब भूल कऽ भगवान के भक्ति करबै आ तीनू भाई बहिन बैठा। हाँ। आइयो बैठथिन आ तऽ भगवान के भक्ति हम शुरू करै छी, चलू। अच्छा चल। हाँ, हे, बैठू। आ सुनू ने। हाँ। गाँव अपना गाँव तो में नहीं किनको कहलियै ने? कहलियै या की कहियो भैया। हाँ। जकरा भगवान से लगाव होते, प्रेम होते, वो आदमी खुद आ जाते। ई तऽ बात तू सहिए कहै छै। हैया सब आबिए गेलै धिया पुता सब। चिंता नहीं करू, अखनी से कोनो बात नहीं मन मिलाओ, सब भूल जाओ। हे, भगवान पर खाली ध्यान। अहाँके क्यों दुख नहीं पार करता, ई शिव गुरु करथिन। ओहे ने कहै छै। हैं? की गे बहिन, गलत हाँ, कहै हाँ, छियै? सब नहि नहि सुपर गलत भगवान कहै छै, छियै। नहि। बैठे जा जा बुआ सब, बैठे जा जा। देखल ओए बच्चा सब धिया पुता सबके बैस, एम्हरो आउ, बैसू। भैया हो। हाँ। गीत गाबै छै शुरू करै छियै। हाँ। आ तू कनी साथ दिहा आ यहाँ दी आ चिंता छोड़ू, सबसे बड़का भगवान है। हाँ हाँ, चिंता भगवान पर जुनि ध्यान करू। लगाउ। नहीं बुझलियै, चिंता केला से नहीं होइ छै, सब शिव गुरु के महिमा छै, अपार छै, बुझलियै कि बौआ, नहि? सब आदमी सब सब ताली दुख- सब बजबै छै। दुख दूर करब। चल बड़े। मेहमान। हाँ चलो भैया। ना भैया, हम गाना शुरू कर छा। नहीं नहीं, मेहमान के बड्ड मोन दुखी देखै छियै, किया चिंतित छै? यौ। मेहमान अपने हाथ से किछु भऽ भगवान के जाय। ध्यान रखियो ना, शिव गुरु के ध्यान रखियो ना। हाँ, उहे सब पार छोड़ू ना। करता। जे हिनका मर्जी होतै से हेतै। और ई जानै छियै कि भगवान हमरा साथ गलत नहि कऽ सकै छथिन। गलत कभी केकरो साथ भगवान नहि करै छथिन। हम सब तऽ भगवान के बच्चा छियै। चलू। शिव हो उतारब पार कवन विधिना, शिव हो उतारब पार कवन विधिना, शिव हो उतारब पार कवन विधिना। ओ भैया। हाँ। रुका, एकरा मन के टेंशन भुलावे दुआरे हाँ। एगो गीत हम गाबै छै तब तू गई। अच्छा ठीक छै बहिन, तू ही गा। जरा धैर्य रखो, संतुष्टि करो, शिव गुरु जी मिलेंगे कभी न कभी। विश्वास करो, संतोष रखो, शिव गुरु जी मिलेंगे कभी न कभी। फूलों में मिलेंगे, पत्तियों में मिलेंगे, फूलों में मिलेंगे, पत्तियों में मिलेंगे, कलियों में मिलेंगे कभी न कभी। संतोष करो, जरा धैर्य रखो, शिव गुरु जी मिलेंगे कभी न कभी। जरा धैर्य रखो, संतोष करो, शिव गुरु जी मिलेंगे कभी न कभी। बहारों में मिलेंगे, पहाड़ों में मिलेंगे, बहारों में मिलेंगे, पहाड़ों में मिलेंगे, नदियों में मिलेंगे कभी न कभी। जरा धैर्य रखो, संतोष करो, शिव गुरु जी मिलेंगे कभी न कभी। जरा धैर्य रखो, संतोष करो, शिव गुरु जी मिलेंगे कभी न कभी। हर हर महादेव। मेहमान, हर हर महादेव। मेहमान एकटा गाबू। हाँ गाबू ने मेहमान। अरे नजर न के करो लग जाई शिव गुरु के चरणों में, नजर न के करो लग जाई शिव गुरु के चरणों में। एगो दामन, एगो दामन दू चार गो दामन लटकाला गर्दन में, एगो दामन दू चार गो दामन लटकाला गर्दन में। नजर न के करो लग जाए शिव गुरु के चरणों में, नजर न के करो लग जाए शिव गुरु के चरणों में। एगो दामन, एगो दामन दू चार गो दामन लटकाला गर्दन में, एगो दामन दू चार गो गहुमन लटकाला गर्दन में। गाओ एगो दुबारा गाओ, आइ तन मन से खूब बढ़िया। एगो बात कहू? हाँ भैया। शिव बाबा के एहन महिमा छै जे गरीब सँ गरीब, जे महागरीब दरिद्र जे होइ छै, तेकर हिनकर हिनका पर एते दया छै बाबा के जे तुरते में आगू बढ़ा दै छथिन। बढ़ा दै छै आ भगवान सच्चाई के हमेशा जीत दिलाबै ई छै। तो बात पक्का केलहुँ। आ जे केहन भी गलती शिव गुरु चर्चा में 10 मिनट ले, आधा घंटा ले टाइम देलनि, भजन कीर्तन केलनि, तकरा तऽ बेड़ा पार कैये दै छै। की बहिन, गलत कहलियै? Mangal Singh, you are under arrest. के माइये ई चलो तुम थाना जाने का समय तुम्हारा पूरा हो गया है। देखो, तोरा हम कहै छलियौ ने, नहीं तोरा ये नहीं कहै भऽ छलियौ ने सकै। कि शिव चर्चा नहीं कर, देखो। शिव गुरु में कोई नहीं। शक्ति नहीं है, तो शिव तू गुरु हमर में बात शक्ति मानली छै। ने तो तखने कह रहल एना छी कि कखने घर में भऽ तू सकला। कोनो पूजा पाठ नहीं नहीं। कर। मेहमान, एहन बात नहीं बाजू। नहीं। शिव में एखनो बड्ड छन, बुझलियै कि नहि? भैया बस भऽ गेलै। तखनी से हम कहि रहल छियै कि उ केस के उ आगे बढ़ा देलकै, कखनो हमरा पुलिस गिरफ्तारी कर। ओ जल्दी चल ले थोड़ा है। ई रहल अहाँके अरेस्ट पेपर, ले पकड़। नहीं भऽ सकलै। तोरा कहै छलै एना नहि नहि शिव भऽ चर्चा सकलै। करै ले तो तू शिव चर्चा करै ले, तू मारि करै छलै। एना नहीं भऽ सकला दरोगा बाबू। ई जल्दी की चल। कर रहल छी दरोगा बाबू? ओ हटू ना, हटू ना। नहीं, कम से कम आई शिव चर्चा कर घर में रख लिया, कम से कम आई के दिन हमरा घर वाला हमर के आइ छोड़ दिया। ड्यूटी छै तऽ ड्यूटी तऽ करहे पड़तै ने। नहीं दरोगा बाबू, हमर घर वाला बेकसूर ये दरोगा बाबू, बेकसूर ये, हम बात समझ दरोगा बाबू। अरे कसूर छै या नहि कसूर बात छै तऽ ई हमरा किया कहि रहल छी? नहीं दरोगा बाबू, हमरा घर वाला के नहीं ले जा ई तऽ सकैया। कोर्ट में फैसला करतै। छोड़ू, छोड़ू। छोड़ दे ने एकरा केला पकड़। तू जो ना शिव गुरु के अथी में लग जो ना, तू शिव चर्चा कर। छोड़, छोड़, हमरा जाय दे। छोड़, छोड़ू, छोड़ू। जो। नहीं, अहाँ जेल में नहीं जो, सड़ सकलियै। हम जेल में सड़ जो। हमरा शिव गुरु चल, पर चल। विश्वास है, अहाँ के कुछ चल नहीं भऽ जल्दी। सकला, कुछ नहीं भऽ सकला। हे शिव गुरु महाराज, की हम एहन गलती करै छी करै के सजा दऽ रहल छी? हे भगवान, हे मालिक, एना अगर अहाँ करबै महाराज तऽ के अहाँके शिव चर्चा करत? हे शिव गुरु। के अहाँके पूजा पाठ करत? नहीं, अहाँ हमरा साथ एना नहीं कर सकलियै। अहाँके नहीं करे के पड़त, करे के पड़त सेव करू। ठीक छै, अगर अहाँ में कोई शक्ति नहीं छै तो हम आइ से पूजा पाठ नहीं करब। देख लेलियै अहाँके कते शक्ति है, हमें कुछ शक्ति नहीं छै। सही लोग कहै छै पूजा पाठ से कुछ नहीं होइ छै, कुछ नहीं होइ छै। आइ के बाद हमहूँ आके पूजा पाठ नहीं करब। जहाँ हमर साई के नहीं बचा सकली तो अहाँके पूजा कऽ के हम की करब? खबरदार दरोगा जी, अहाँ आब एकरा नहि लऽ जा सकै छियै। की बात वकील साहब? ई लिअ जमानत के पेपर। जमानत के पेपर? हाँ। मंगला कुमार। मंगला जी, हाँ ई दरोगा तऽ जी। बहुत बड़ा चमत्कार भऽ गेलै। आइयो 3 साल के केस जे आइ खत्म भऽ गेल अहाँके। खत्म भऽ गेलै? हाँ। की भेलै? हुनकर जमानत भऽ गेलै? भऽ गेल बहिन। जय हो शिव गुरु, जय हो शिव गुरु। देख लेली भैया कते शिव गुरु में शक्ति छै। सही में कहला बहिन। देखियो शिव गुरु के महिमा, जे आइ हमर जमानत भऽ गेलै। आ अहाँके 3 साल से कहै छलियै। केस, 3 साल से केस जे लड़ै छलै, केसो पूरा रफा दफा भऽ गेलै, खत्म भऽ गेलै। मंगला, हाँ आइ दरोगा हम जी। बुझि गेलहुँ आइ तोरा पत्नी के कि कते श्रद्धा और भक्ति के साथ जे शिव गुरु के अहाँके आइ हम मानि गेलहुँ कि अहाँ सच्चा भक्त छी शिव गुरु के। आइ से हमहूँ ध्यान धरब, शिव गुरु में लीन रहब, हमेशा शिव गुरु के नाम जपैत रहब। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हम करैत रहब। यह बात तो हम कहने रही मेहमान। बैसू बैसू शिव गुरु के। हमहूँ कनि भजन हाँ, तो बैसू। सुनि लै छी। अहूँ हमरो बैसू। नहि मन वकील करे साहब। कि यहाँ से वापस जाओ। ई भक्ति भावना में हमरो मन होइया कि किछु देर बैठ कऽ आ हिनकर गुणगान कर। हाँ, बैसल बैसू जाओ ना दरोगा दरोगा जी, साहब, बैसू, बैसल जाओ। बैसू ना। अहूँ बैसू ठीके वकील कहै साहब। छी, बैसू। हमहूँ सुनि लै छी कनि। सुनू, हो। एकटा भजन गाबै छी, गाउ। अहाँ सब साथे साथे गायब। हाँ। आब अहाँके टेंशने नहीं है। नहीं, हमरा कोनो टेंशन नहीं। आब मूड से एकदम फ्री भऽ के एकदम टेंशन दूर कऽ के गाना गाओ। हाँ, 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 ठीक छै। के रूपति हरियर मेहंदी, के रूपति भांग, के रूपति हरियर मेहंदी, के रूपति भांग, आ के रूपति सिरक चंदन, के रूपति सिरक चंदन, जइबै बाबा धाम, बोल भैया नमः शिवाय। किया बहिनो हे, भोला के सुरतिया रखिया मान में, किया बहिनो हे, भोला के सुरतिया रखिया मान में। पार्वती जी रोपति हरियर मेहंदी, आ भोले जी रोपति भांग। पार्वती पार्वती जी रोपति हरियर मेहंदी, भोले जी रोपति भांग। आ विद्यापति जी रोपति सिरक चंदन, विद्यापति जी रोपति सिरक चंदन, जइबै बाबा धाम, बोल भैया नमः शिवाय। किया बहिनो हे, गुरु के सुरतिया रखिया मान में, किया बहिनो हे, भोला के सुरतिया रखिया मान में। बोलो शिव गुरु महाराज की हर हर हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।